अखन तक हियलै नहि। जाहि दिना नीक खाना बनबै छै ताहि दिना बाबू एकटा हमर जे छै भेना चलिए आबै छै कोनो से। आब की करू, ताबत धोइ धाइ कऽ राखै छै, बनेबै। आ खीर दुइए गोटे छै, के खेतै बेसी? आबै छै। टेढ़ी वाली। चलि एलियै? चलि एलियै। एको दूध दै छै लोक? तऽ दूध आने गेलियै, दूध लए के एलियै ने। हम देखियै तऽ पानि धोइ के ताबे लोहिया तोहिया माँजि के सब कुछ तैयारी कए के राखने छै। कपार तऽ खाइ छै ई डेयरी वाला सब। कथी भेल छै? तते महग दूध के कए देलकै, दुआरे दुआरे जाके लए लै छै। दूध तऽ भेटल हैया, 4 डिब्बा दूध छै, लेकिन भैंस भए जायत, दुइए गोटा छै, कते खेबै? भैंसक दूध छियै हे। बहुत दिन से मन करै छलै, बुझलियै आइ ने? बनबै छै खीर, दुइए आदमी छै, एते नीक से खीर बनेबै ने तऽ खाय लए लागतै। अरबा चावल यऽ ने? हँ छै, चननचूर के छै। मोटका चावल नहि देबै ने तऽ मुँह बाबि देत खीर मे, बुझलियै नहि ने? नहि, चननचूर के चाउर दए के खीर बनेबै। पतरका चाउर के दियौ, चनन चूर के खीर बनाउ, बुझलियै? हँ। आ ने एकटा बात, इहो बात छै, बुझलियै टेढ़ी वाली? हँ, कहू ने। हम दूध ताबै मे धए दै छियै लोहिया मे। हँ, दियौ दूध, दियौ तऽ देखियौ दूध ठीक यऽ, देखियौ तऽ। आ दूध तऽ दूध एक नंबर यऽ। कोन डायरी से दूध आनली? डायरी से नहि लेलियै, अहाँ कहने रहियै डायरिये मे लए लै लए। गेलियै, भजियाल रहै काका के दुआरि पर गेलियै ने तऽ भैंस लगल रहै, बुझलियै की? हँ। आ ओ दुहै छलै। कहलियै काका, बड महग देलक ये। केना देलक लीटर ये? ई तऽ कहै छी 60 रुपैए। 60 रुपए लीटर देलक? लेकिन हे बढ़िया से ओहिमे मसाला दए कऽ, बुझलियै ने? बाबू, जते एहन के खीर बनेबै ने से चाटि पोछि के खेबै। चाटि पोछि के कि एकदम दुनू प्राणी बैठ के खेबै मस्त। लेकिन हे एकटा डर बड छै हमरा। कथी के डर यऽ अहाँके? जाहि दिन खीर बनबै छियै, चाहे नीक निकुत बनबै छियै, ई अहाँके जे पहुना या भिखमंगा सारहू। से तो चलिए आबै छै, की कहबै, केना कहबै से कहू तऽ नहि आबै लए सकबै हमे। एकटा बात बुझलियै? कथी? घर में नहि आउ। कतऽ गेल छै? चलि गेल छै, ओ दोसर ठिकाना में ए, काम करे तब गेल तऽ छै। फिर के छै तब? हँ। बनाउ या खाउ हम लोग दुनिया आदमी। ओकरे टा डर होइत रहै छै। हे भगवान, कोना के चलि आबै एतबा छै? पारे बीचे मे चलि आबै। तलिए बनाउ। हेतै, हम ताबे जे छै हम बैठे छी, बुझलियै? तब अहाँ बैसू, तब हम बनाबै छी। खूब नीक से बनाउ आ खेबै दुनू प्राणी आ देखल जेतै। जिंदगी भरि कमेनाइ छेबे करै, बनाउ। बनबै छै, कते देरी लगतै कनि बनबै मे कि खीर खीर। बनाउ, दुनू प्राणी खेबै, बैठे छी ताबे। तब बैसू अहाँ। बाबू, दूध तऽ एक नंबर दूध छै। केना केहन दूध एकरा खोलि ले गेलै ओतबा मे? आ चलि आयत कोनो से तब। साँचे अहाँ देखने छलियै गेल रहे ओने से? और ट्रक में खटै छै। ट्रक मे काम करे लगलै? ट्रक में बोरा ढोबै छै, सेलरो में चलि जाइ छै। हरदम लड़ाइ ओकरा घर में होइते रहै छै की। तब तऽ नहि एतै, दुइए आदमी खेबै। ताहि दुआरे सोचलियै, साढ़ू नहि छै घर में यार। जितना खाना नीक बनबै छै ने तेना पहिने चलि आबै छै। चालि खराब छै, छुछनरवा चालि छै। अपन कनिया नहि दै छै बना कऽ की की क्या गेलियै? जुटतै तब खेतै की। से तऽ सहिए बात। कमबै लए जेबे ने करै छै तऽ। हेतै तऽ आब हम चावल आनै छै की, तब बनायब। बनाउ, बनाउ। अरवा चावल दए कऽ। कढ़ी वाली, खाना बनि गेल। अखन तक तऽ नहि आयल मगर। आब कथी हेतै ओ? आब नहिए एतै ओ, लागै छै। तब सोचिए के हम खीर बनेलियै की। बाप रे, खीर तऽ खीर भेल, देखू। हे भगवान, मन तऽ जते से जी नमरा के खींच ली। बाप रे। लऽ लो। अखन चट तक से लऽ। नहि आयल, रुकू, दै छी। आब न चलि नहि आबै, हमरा कुछो नहि पूरे दै। नहि छै घर में, नहि टेंशन नहि लिअ छै ने। तब तऽ ठीक छै बाबू, खाउ। देखू तऽ खीर जे खीर बनल। बाप रे कनि बाप। सरा दे, बहुते धीपल छै, केना खेबै? ठीके छै, ठीके छै, सरा दियौ। दुनू प्राणी है चोहटि लेबै खीर के, बुझलियै ने? हेतै। चुप, चुप, बंद करू। केकर आवाज लगलै? के छै? अरे तोरी के, एना यौ ने टेढ़ी वाली, बड़का जुलूम भए गेल। के छै ई? आवाज आवाज नहि पर खाली। आवाज लगै छै वएह साढ़ुए छै भरि से ये। आइ कुछो बीत जेतै ने, हम नहि देबै खीर। बहुते भीड़ से बनेने छलै। हे गौ बाप, एकरा केना सुंघानी चलि गेलै, गमक लागि गेलै? गौ बाप, आब केना करबै ये? हम खीर नहि देबै। हम खीर के घर के रखाबै छै झाँपि के। एकटा काम करू। कथी, कहू ने। खीर के बंद करू, बुझलियै? एकरा खाय नहि देबै एकरा हम। नहि, ओते भीड़ से बनेलियै, ओकरे खाय लए कि अपने खाय लए बनेलियै? आइ ओकरा भेले बाप से भेंट करबै। खराब बढ़िया बोकार। खरा देखियौ तऽ केहन बोकार छै। देखियो यार वएह छी सहिए में हम खीर राखि आबै छी। राखू खीर के, राखू खीर के, राखू देखै छी केना खा लै छै। सार हो सार हो हो ओकरा हम खाइ ले दै छी। ई तऽ शनि महाराज जकाँ पाछू पड़ल छै, नहि खा देतै भरि सब टेढ़ी वाली। ओकरा ईंट से अरियाइठ देबै सार के, सारहू तारहू हम कुछ नहि बुझबै। एकटा काम करू, कथी कहू ने? केबाड़ नहि ने खोलने छियै? केबाड़ नहि खोलने छै, केबाड़ बन्ने छै, गेट बन्ने छै। कोन जोगार से एकरा भगेबै? थेथर छै, हेहर छै, हर मेजमान छै। आब की करबै? एकटा काम करू। कोन काम करबै से चलि जेतै? दुनू प्राणी लड़ाइ उठाओ। सहिए बात। हैया देखियो बाप बाप करै छै। भले ढोका नहि खोलू। या जल्दी करू, या जे करबै ने से जल्दी करू। अहाँ एक रति एना ओना नहि करबै। अहाँके बहिन छी, अहाँके बहिन बहनै छै। आइ अहाँ कुछ नहि करबै, ओकरा एरिया देबै सार के। हम हमरा कथी छै, ताहिमे हम तैयारिए छियै। कहू ने, हमरा झाड़ि देबै झाड़े लए कऽ। लड़ाइ करू दुनू गोरा, बुझलियै? खुशियो से लड़ाइ करू आ केबाड़ खोलि दियौ। मारब कम, अहाँ बपराहटि करब बेसी। हेतै हेतै, चलू तऽ। पेड़ जूता से सार सार हो गया भाव से। अहाँके कहलू ई खड़ा बढ़नी सुनू ने, बुझलियै अहाँ? बुझलियै? हमरा नहि मारब, ओकरे घैचब। सब खीर खेनाइ हमरा बाप से हम निकालि दै छी। एकटा काम करू, घर खोलू आ मारि फसाउ अपना। घर खोलू, या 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 घर खोलू। अहाँके जे कहलू, अहाँके जे कहलू अतऽ आउ, आइ बाप से भेंट करा देबो हम। चिन्ह ले हमरा। अहाँके नहि कहने छलहुँ, हमेशा कहू तऽ। या या सारू या, आइ अहाँके भेंट करा देब हम। खर्रा से झाँकि देब अहाँके, हम छोड़ब नहि से कहि दै छी। जाहि दिन मेजमान आबै छै ताहि दिन जानि कऽ हल्ला करै छै। देखबै अहाँ कथी देखबै? सारहू आयल छै। देखै छी हमरा तू चिन्है छी? हटाउ। आइ तोरा हम हम जाए हमहूँ नहि छोड़ब। देखबै अहाँ। मारि देबो, केस उखाड़ि लेबो। हमरा मारा चाहे के अपन कनिया मारे छै। आ की मेजमान कथी रहै छै हम के तै पर हल्ला बुझा छै। आब हमरा चटनी बने ते सारू सारू आज खातिर करत छै ना। हम बहुत खेलिए, हम अखनी जाइ छी, बुझलियै? नहि रह देबो भर पेट हम खेले, हम जाइ छी। आब हम नहीं आबै ता कहियो नहीं आब। नहीं रह जाइ छी सारू, नहीं रह देबो घर में। तू की बुझै छी? हमहूँ ने क्या कऽ देब। एकरा घर में बियाह होइ छलै, हमरा एहन खतरनी घर में दिन में हर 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 में मार टेढ़ी वाली है। कहू नहीं सार के बड़ मारलिए, मारे मारलिए खर्रे खा भैया भागि गेल, भागि गेल। देखियो तऽ कोनो नहि ने छै। देखो सारू नहि छै। सारू यौ नीक से देखू ने, हुनकी मारि कऽ हेबो करतै। कोन ठीक छै? सारू सारू यौ नहि छै, नहि छै, चल गया। हाँ देखलियै तऽ यौ, तऽ दुनू प्राणी आब गप करू तऽ। भानस चलि गेली। जतरा बनबै छै कोनो चीज के तेना भदवा पारल बीचे में चलि आबै छै टपक सिना। आब कहू तऽ बैठू। हाँ कहू ने कथी कहै छै? थारियो लाउ, दुनू आदमी लए कऽ तब ओकर बाद खेबै। आब कहू तऽ अहाँके को बेर हम जोर से मारलू? अहाँ कहू तऽ हम एको देब कानलू? कब से ने कहलू अहाँके एको बेर नहि मारलू, जते मारै छलियै ओकरे भिखमंगा सारहू के दै छलियै। हमहूँ तऽ ओकरे मारै छलियै, अहूँ तऽ हम नहि भेटलू ने। तब भागले की? अये सारू कहू तऽ दुआर हम भागलू एको दे घर से। हम बुझा चलिए सब साल बाद एना मेजबान एना बकै छै सारहू। कथी कहू कथी कहै छियै? दुनू प्राणी से गलती भए गेल सारहू। ना तऽ ई बात ठीक नहि भेल। बोले के एतबा नहि ना, ई बात ठीक नहि भेल अहाँके सारू। आ दिन से कटे पे ओना नहि करे की तऽ आ अब जे भए गेलै भए गेलै शहर में यजमान में झगड़ा लड़ाई होइते रहै छै। नहि तऽ अहाँ कहै छै तऽ अहाँ कहै छै ने, लेकिन सारू सारू छियै, सारू तऽ भैयारी छै ना। हम तऽ सार रहै छी ना। केकरो नहि कहब, गाम में कतौ नहि बजाब। आब की करबै, आब गलती भए गेलै की करबै। बैठू सारू खा लिअ। अच्छा लिअ जे भेल से कान साग दियौ, खेबै आ चलबै। दियौ की करबै सारू, कतौ नहि बजब ई बात। अच्छा ठीक छै, कतौ नहि बाजबै। ल की करबै अहाँके भोज। अच्छा जहिटा 10टा हंडी रहै छै ने वहीटा हर बड़ा छै, बुझलियै। आब ये छै ने ये बात विचार के यही छै ने, अपनो के मेल मिलाप कर लिया, बाद बाकी वाला जाइ छै ने खटै ला तो वहीटा बात लिअ सारू खाओ। की करबै एना होइ छै। मगर कतौ बाजब नहि। अच्छा ठीक छै, अहाँके बात हमरा के नाचे दिल में, बुझलियै। लिअ सारू खाओ, की करबै टेढ़ी वाली, लेकिन कमे खायब सारू। अच्छा ठीक छै, जे कान साग छै ना कनिए खा, कनि हमहूँ खायब। या कि ना हकरा ल छै छै कनि राखलो छै। अच्छा ठीक छै, लिअ लिअ खाओ। सुरकू ठीके लगैया ना एकदम। बाप रे चिनिया टा देने यो, केहन गम गम के टेढ़ी वाली बनेने छै। कोन चावल देना चलिए यो? अरवा चावल छलै बासमती के। बासमती का तब सेंट ओतय से बेचल की अहाँ घर तक सेंट चलि गेल। बाप ई बात नहि कहू, 10 आदमी हमरा कहलकै। ठीके छै सारू, हारि मानू अहाँ से हम। अच्छा लिअ खाओ। टेढ़िया वाली भूखल रहि जेतै। नहि तऽ एहिमे कने के राखि देबै ने ओकरो हिस्सा। की करबै, एहिमे से छोड़ि दियौ। लिअ चलू अपन हाथ धो ले, चलू चलू पियो लिअ, कनि घींच लिअ, कनि घींचू घींचू। हे भगवान, या कनि भुकुर भुकुर लाइट बारब कर जाऊ।